भाग के लिखल के कोई नहीं मिटाबे, भाग के लिखल के कोई नहीं मिटाबे, सबके भोगना भोगा पड़ै छै। केकरो घर में बह घिमली दा, केकरो भुखले रह पड़ै छै। केकरो घर में बह घिमली दा, केकरो भुखले रह पड़ै छै। सब किस्मत के खेल छै। केकरो कोठिए कोठिए चाउर आ केकरो रोटियो पर नहि नून जुड़ै छै। सब कर्म के फल छै। हमरा बुझाइया हमहूँ पिछला जन्म में कोनो एहन कर्म केने हेबै, ओहिके फल मिल रहल यऽ एहि जन्म में। नहि तऽ आइ देखक एक बाप के दूगो संतान। आइ हमर बड़का भाई केहन सूरत में कमा खटा रहल छै, कमा खटा के अपना परिवार के दै छै, ओकर परिवार बम बम करै छै, आ हमर परिवार हमेशा दुखिए में रहै छै। हाँ, आइयो हमर कनिया इंतजार में हेतै कि हमर घरवाला गेल काम काज करै लए, काम काज कऽ के आयत, दूगो रुपैआ कमा के आयत तऽ घर में राशन पानी खरीदब। हाँ, आ देखक हम काज पर गेल छलहुँ, काजे नहि लागल हमरा, हमरा रखिए लए नहि चाही कोइ काज पर, किया तऽ छोट कुटी के छी, कोइ नहि राखै लए चाहैए। हमर सैया खटै छै सूरत, हम पद्मिनी बनल छी। हमर सैया खटै छै सूरत, हम पद्मिनी बनल छी। कहियो मुर्गा कहियो मछरी कहियो बड़ी रान्है छी। कहियो मुर्गा कहियो मछरी कहियो बड़ी रान्है छी। कोनो हम दोसर नहीं छी जे भूखले सुतै छी। अरे रंग बिरंग के चीज सब बना बना के खाइ छी। हमर घर वाला बाहर सूरत में रहै है, जे कहै छी घर वाला के से पूरा करै है। आय कोनो हमरा हाय उपाय नहीं य, हमरा कोनो कन्नी के बीमारी धैले है जे कानते कानते हम धन बढ़ायब। आय अपना जे मन होइए से करै छी, जे मन होइए से खाइ छी पियै छी। हाँ, हम दोसरा नाइत नहीं छी। दीदी एगो बात कहियन, हिनका कथी बड़बड़ेरी के बीमारी कोनो धऽ लै छन जे बड़बड़ाय लगै छथिन? केकरा कहै छथिन? आँय हमरा? हम कैला केकरो कहबै, हमरा कोन जरूरी है कि हमरा में अंगना में हम बाज नहीं सकली है। भगवान हमरा मुंह देले है तो हम नहीं बोलबै त दोसर कोई बोलतै ना। त केकरो हानि लगै है। पहिले पड़ोसी आयल छै ने हिनकर बात सुनैला, सब जानै छियै हम कि केकरा कहै छथिन, केकरा हरदम बात सुनबै छथिन। मान ली हिनकर घरवला कमाइ खटाइ छै तऽ हिनका जे मन होइ से खाइ छथिन, जेना पहिरके मन होइ तेना पहिरै छथिन। हमर घरवला नहि कमाइ खटाइ है, जेहा रहैया वएह में दिन दुनिया अपन कटै छी। हिनका से कोनो मांगे लए जाइ छियै हम? हाँ, मांगतै केना? अरे देबै ओकरा जे हमरा बराबरी के रहै। अरु गरु के हम कोनो चीज नहीं दै छियै जे हमरा से ऐते मांगेला। दोसर कोई के दऽ देबै लेकिन अपना के नहीं देबै। हाँ, हमरा से जे कोई मांगेला ऐते से केहन हिनका से हम मांगू ला नहीं जेबै, और जब तक अंगना में रहबै ना तब तक एनाहिते बड़बड़ाइत रहथिन। हिनका से हमरा मुँह नहीं लगबै के है, रहत अंगना में फैल हाँ, त के कहै है मुँह लगावेला? भवानी शिव से करथिन अरजिया महादेव, अब घर बान्हब कहिया, अब घर बान्हब कहिया। चोरापट्टी वाली कतऽ बैसल छी, की बात? आ की करू, जब अंगना में नहीं रह सकै छी तऽ कम से कम बाहर तऽ कतौ कात में चैन से बैसल रहू। आइये अंगना में किया नहीं बैसब? अंगना घरे अपन तऽ अंगना घर में नहीं बैसतै तऽ रोक जाकऽ बाहर बैसतै। आ की बात? अंगना घर में हमरा बैसऽ दे तब न हम बैसब। पता ये हमर बड़की दियादनी खाना पीना बनबै छलै, बड़ी छानै छलै और धऽ कऽ हमरा ताना मारै छलै कि आय लोक तऽ भूखले सुते है, भूखले रहै है, एना करे है ओना करे, लेकिन हम तऽ रंग बिरंग के तरुआ खाइ छी, रंग बिरंग के पकवान खाइ छी, छानि छानि कऽ बना बना कऽ। आइए दियादनी कहियौ तऽ हुनकर घरवला तऽ कमाइ खटाइ छथिन, सूरतमे हीरा घसऽके काम करै छथि, बढ़िया रुपैआ पैसा कमाइ है तऽ अपन हमर बड़की दियादनी छहर महर करे है, और हमर घरवला छोट खुटीके गाँवे घरमे मजदूरी करे है, कहियो हुनका काम काज लगे है कहियो नहीं लगे है, तऽ जेहा कमाइ छथि वएहमे ने हम दिन गुजर कटबै, वएहमे ने नूनो पानि पी कऽ अपन जेना होतै तेना सुतब। आ से हमर दियादनी हमरा जियो नहि दैत रहै, अङ्गनामे एको रत्ती नहि रहऽ दैत रहै, जखनी रहू तखनी हरदम ताना बाना, तखनी हरदम ताना बाना। अरे ताना मारे वाला ओनाहिते ताना मारे है। ताना मारे से की होय, गांव घर में लोग रहे, सब रंग के आदमी रहे गांव घर में, आय कि गांव छोड़ के चल जाते, ओकरा ताना मारे मारे है। आय अहाँ के सुने के सुनैत रहू। हमरे देखलिए दियादनी केना सब ताना मारे दै दियादनी, गाँव घर सब दुर्जो मालिक के जमीन में रहे है, एकरा कखनो मालिक बेलगा दे छै, कोई चिंता फिकिर है। आय आ भगवान भगवती के कृपा से घर वाला कमैलक खटैलक तऽ 3 धूर जमीन लेले छी। आय आ ये 3 धूर जमीन है तऽ की हो गेलै, टट्टी के घर बना लेने छै, ओही में रहै छी। भगवान भगवती करतै फेर घर लागे में कमतै, फेर विकास करबै, ईटा गिरा लेबै, इन्वेस्टर के घर बना लेबै। आय सब बूढ़ से रहै छै तऽ हर चीज होइ छै, चिंता नहि करू चौरा पट्टी वाली रे, एक दिन एक दिन भगवान अहूँ के दिन लौटायत। भगवान भगवती करत घर वाला कमाए, 2 गो धिया पुता होत, बेटा बेटी रहत, सब चीज अहूँ के भरल पुरल रहत। ताना मारे तऽ मार दे, मोटकी के कथी है, स्या कमा कमा कऽ दै है गुदिया आ तर बघार का खाए है, कथी कहे तरल बघार यही देह में खाए है आ नून रोटी यही देह में खाए, कोनो केकरो से हम मांगे जाइ छियै? नहि ये दियादनी, लेकिन अहीं कहियौ कि ई नीक लगै छै? बड़ दियादनी छलै हम, बड़ भैंसुर छलै हन, अगर हम दुनू प्राणी लचरल छलियै तऽ जहाँ से कि ओ मदद करतै, आ से मदद तऽ नहि करे है, लेकिन जले पर नमक छिड़के है, ताना हरदम मारे है। मदद करे वाला कोई नहीं रहता, ताना मारे वाला 20 गो हो जाए। अहाँ नीक से खइयौ तैयो कहतै देखियौ ना कते दन है, कहाँ से ला के रुपया पैसा खाइ है, आ दुख से काटियौ तऽ दूर एकरा अपना अंगना में से भगा दो ना, हमरा से कोई पैसे उधार मांगे आलो तो तेना कहे आजकल के जमाना में मौगी सब, बुझलियै? सही बात कहै छी, कोनो अर्थे नहि लोक जीते छै, कोनो अर्थे नहि, की करू, ताहि दुआरे कहली कि हुनका से मुँह लगाओ, अपने कातमे आके बैसल रहै छी। तोर जाओ फोने ने ओकरा से मुँह लगबै छी, नहि दै छै अहाँके दियादनी कर कर करैत रहै छै, ओहन कहीं भेलै इंसान। हमर सबके दै दियादनी रहलै ताना बाना मारै छलैया, मगर एना छलैया जे कोनो चीज लागी कोइ बना उना कऽ खैलक तऽ एतना दे देलक धिया पुताके चाहे हमरा। आ अहाँके दियादनीके दैया के दैया हमरा सबसँ नहि रहल जेतै, एक अगनामे तोड़ि भकड़ कऽ कहतै एगो देर एगो दियादनी एतना दे देतै तऽ की हो जेतै। मगर एगो बात कहै छी, केकरो कोइ नहि होइए दियादनी, सबूर से रहू, नीक से रहू, भगवान भगवती अहूँके दिन लौटाएत, बस अहूँके दिन लौटाएत। सबटा उगलाहा पे छोड़ि देने छी। हाँ। जहिया जे करथिन वएह करथिन। कहाँ गेलहुँ? जैसन सोचले रहनी ए, नहि छी। मोर बड़ा कहाँ चलि गेलै? भौजी भौजी। भौजी, कहलहुँ हमरा कनियाँके देखलियै? यौ हमरा आरो कोनो काम धंधा नहीं है जे अहाँ के कनिया के हम देखै छी, अहाँ के कनिया कहाँ गेल नहीं गेल, हमरा से अहाँ किया पूछै छी? जाके पूछू गो अपना बहू से कहाँ गेल नहीं गेल, छिचियाइ ला बौआइ ला। भौजी एना किया बाजलू अहाँ? अरे अहाँ सब तऽ अंगना में रहै छी तब ने हम पूछि लेलहुँ अहाँ से। हाँ, भौजी कतऽ के गेलै आरो नहि कोनो गेलै काम अहें ने धंधा बुझबै। नहीं है। कोनो काम धंधा थोड़ी ना हमरा है जकर बहू के आगे पीछे करत रहै छियै जे हमरा से आबे पूछे ला। ए भौजी कथी बना रहल छियै? बड़ी। आहा, कहलहुँ भौजी एगो बड़ी खा के देखै छी केहन बनेलहुँ अहाँ। रखलो कि नहीं रखलो बड़ी? केकरा से पूछ के बड़ी ले लियै? आय बड़ी खाए या छन्नी लऽ के हम ठोर दागि देब। रखो थरिया में बड़ी, बनैली अपना खातिर कि दोसरा खातिर? लेकिन जे बात है भौजी, पहले से यहाँ के बोली विचार बहुत बदलल लागैया। बदलबै नहि, बहु माय जे आयल यऽ, बहु माय के बात करै छियै तऽ कोना नहि बदलबै? बड़ा अहाँके कैलो जहिया कुमार बार छलियै तहिया, लेकिन आब नहि करब। अहाँ एतऽ आबि के सुतल छी, कखनी से आवाज बाहर में दऽ रहल छलहुँ, एको बेर निकलियो के नहि एलहुँ। की भेल, किया मन हुआल छी अहाँ? खाना पीना बनते नहि? कथी के बनते खाना पीना? घर में की छै? चाउर छै, आटा छै, कथी लऽ कऽ खाना पीना हम बनबियै? अहाँके तऽ कहने छलहुँ कि राशन पानी लऽ कऽ आयब, लऽ कऽ एलियै? नहि, हम कुछ नहि लऽ के एलहुँ। जब कामे नहि लागल तऽ हम कथी लऽ के अयतहुँ अहाँके? अहें कहियौ तऽ। हम बड़ अरे- चिकन है ना, नहि कुछो लऽ कऽ एलहुँ हन, नहि काम काज लगे है तऽ की करबै? फेर नून पानि घोरि कऽ पी लेब आ सुति रहब। अहाँ तऽ बाहर रहै छी, अङ्गनामे तऽ रहै छी हम, हमरा हरदम झेलऽ पड़े हँ अहाँके भौजाइके ताना बाना बात, सबटा हमरा झेलऽ पड़ैया ना। की करबै, जब दुखके घड़ी आबै छै तऽ अहिना लोक सब ताना वाना मारैत रहै छै। जब ग्रह भगवानके घेर लेलकै तऽ हम अहाँ इंसान छी, दुखके घड़ी है तऽ झेले पड़तै ने कहुना कऽ कऽ। तऽ झेलैत रहू, झेलैत रहू। तंग आबि गेल छी हम, परेशान भऽ गेल छी घरमे। बुझब एके सालो नहीं लगलो भूला गेला गे सतबरती सनम एगे वादा। ओ भौजी। हाँ। की बात ये? हम अहाँके इंतजार करै छलहुँ हन। हमर इंतजार? हाँ। से किया भौजी? आ कहली कि 500 रुपया चला दिअ ने अहाँ, हमरा किछु काज यऽ। भौजी एगो बात कहू, अहाँ हर हमेशा दोसरे से पैसा घौरी मांगने घुरे छियै, अहाँके जे घर वाला कमाइ है उ की करै छै पैसा ये? अगर हमर घर वाला कमेथिन खटेथिन तऽ फिर हमरा एना दूसरा के सामने हाथ फैलाबी नहीं पड़ते। अरे हुनका काम काज नहीं लागे छन तै दुआरे तऽ बुझी दोसर से मांगा पड़े। अगर पता भाई या हाँ घर में राशन पानी नहीं, कुछ नहीं, की बना के अपने खेबे की बना के हुनका खिएबे, तैला कुछो नहीं छे। तै दुआरे कहले अगर 500 रुपया अगर अहाँ चला दीतिए तो ओहिके राशन पानी ला के कुछ बनेती घर भौजी, में। हम कते दिन अहाँके चला दू? आँय, पिछलो बार जे अहाँ लेलियै तऽ एको गो रुपैआ नहि वापस केलियै। आ रहलै भैयाके काम काज, तऽ भैयाके नहि लगे तऽ अहूँ तऽ काम काज कतहु कऽ सकै छियै ये। बौआ अरे केहन बात कहै छियै, हम औरत छी आ औरत भऽ के कतऽ कोन काज करबै? बुझियौ ये भौजी, जाहि मकानमे हम सब काज करै छियै ओतऽ देखै छियै अनेरो महिला सब काम काज करै है। आँय, ओकरा आरके शरीर नहि है? भगवान भगवती करे तऽ ओ सब केना कमाइ खटाइ है? अहूँ कतहु कमाउ खटाउ, अहाँके कमाइ खटाइमे की जाइ है? यानी कि जतऽ अहाँ काज करै छियै ओतऽ औरतो सब काज करै है? हाँ। ओहि हमरा मालिक काज लागि सकै है? किया नहि लागि सकै है? अहाँ करबै तऽ किया नहि होतै? ये कऽ के तऽ देखियौ। बौआ अगर एहन तरह के बात है, हमरा काज लागि सकै है तऽ काज हम जरूर करबै। आ चल चल छिड़ियाइ छै। हाँ दुलारे छिड़िया नहि, अतऽ अते रह। आ ले आ। कहाँ गेलियै? आ नाद में खो खो, देखी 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 देखी। हलो ई माल जाल पोसला से कि दिन दुनिया कटत? आँय देखै छी दुनिया में लोग कते आगे बढ़ल जाइ छै, तरक्की पे तरक्की करै छै, लेकिन अहाँ हमेशा माले जाल में लगल रहै छी। तऽ की करिए, काम काज नहि लागल तऽ हम की कऽ सकै छी? जएह यऽ ओकरेमे लागल रहै छी। केकरा दूरा दरवाजा जइए बैसै लए, अहेँ कहू ने? तऽ अपन पठरूके हैया पोसि रहल छी अपन कहुना कऽ कऽ। ऐसा नहीं चले वाला छै, आगे किछु ने किछु तऽ सोचे पड़तै ने, एना हाथ पे हाथ धऽ कऽ बैसला से तऽ नहीं ने होतै। की सोचिए अहेँ कहू ने, की सोचू हम? आँय? कतऽ जाउ, बाहर परदेश जाउ हम कमाइ लए? अरे नहीं, हमर कहऽ के मतलब छलै हन अगर अहाँके नहि काम काज लगे है तऽ की हम जाउ काम काज करे? आ हमरा तऽ लगतै ने। अरे नहीं, कतौ लेबरे मजदूरी में हम काम काज करती ने, अहाँके नहि ने रखैया, लेकिन हमरा तऽ रखतै, कियाकि हम तऽ छियै काम लायक। अहाँ जेबै काम काज करै लए? ई की बात बाजि रहल छी? सही कहि रहल छी। अरे एक औरत भऽ कऽ जेतै काम काज करै लए बाहर? आँय? तऽ की भऽ जेतै, की भऽ जेतै? आँय, कुछो नहि होतै। हम काज काज करऽ जेबै, जेबै काम काज करऽ, कियाकि नहि अहाँ कमाइ छी नहि हम कमेबै तऽ फेर आगे घर कोना चलतै? केना आगेमे अहाँ बढ़बै? कतऽसँ नून रोटी खेबै? ताहि दुआरे हम सोचलियै यऽ हम काम काज करबै आब। अहाँ जे जेबै काम काज करै लए, गाँव घरके लोक सब देखतै तऽ की कहतै? आँय, कि फलमाके देख कते अथी भऽ गेलै जे बहुओके आब काम काज लए निकालि देलकै घरसँ बाहर। आँय, लोक सब हिमताइ करत हमरा। लोक सबके की छै, अगर दुखी रहिए तैयो ताना मारे है कि जुड़े नहीं है नून रोटी जे खा के रहते, अगर सुखी रहिए तैयो लोग के देखल नहीं जाहे कि लोग देखे आगे तरक्की केने जाहे। आँय, ताहि दुआरे लोग के नहीं सोचू, लोग के चिंता नहीं करू। अरे अपन जिंदगी केना जियब वो अपना तरीका से नहीं जीबै कि दोसर के बारे में सोचबै। तैयो देखियो आइ अहाँके घरवला जिंदा यऽ आ जकर घरवला जिंदा रहतै उ लेडीज घर से निकल के बाहर जेनाइ काम काज केनाइ गलत बात है। हम मेहनत कऽ ओहिसँ बढ़िआँ किया ने जहर माहौर खा के ओकर घरवला मरि जाय। केहन बात करै छी अहाँ, केहन बात करै छियै? अरे हम मेहनत कऽ कऽ पैसा कमेबै, कोइ गलत काज कऽ कऽ नहि, जैसे कि अहाँके शर्मिंदगी होत। देखियौ आइ अपना सबके दिने दुनिया एहन भऽ गेलै तऽ की करबै, की करबै? केकरो ने केकरो तऽ कोइ ने कोइ कदम उठाबऽ पड़तै ने। एना हाथ पे हाथ धऽ के बैसला से कुछ नहि होतै। एहिमे नहि अहाँके दोष छै नहि हमर दोष छै, सारा दोष किस्मत के छै। तहन तऽ अपना सबके एते दुख मिलैया, एते गरीबी यऽ, जरूर ये कोनो कर्म के फल छै। लेकिन अगर मेहनत कऽ के आगे बढ़ऽ चाहबै ना तो ओहोमे कोई आपत्ति नहीं है। हम तऽ ई सोचि सोचि के हैरान छी कि जे जो कोमल हाथ से भरि जिंदगी खाना बनेलहुँ, आटा गुनलहुँ, ओहि हाथ से केना ईंटा उठा हैत अहाँके? जे सुकुमार शरीर भरो दिन घरमे रहै छलहुँ, ओ शरीर केना रौदमे तपतै, केना जरतै रौदमे? देखियो, इंसान के हालात और मजबूरी हर काज सिखा दै छै, हर चीज कह लै छै इंसान। वरना कोई भी औरत के शौक नहीं है कि घर से बाहर जाकर काम काज करूं। कोई भी औरत मजबूरी है घर से बाहर निकले छे, मजबूरी है। आई हम खुशी से काज करे नहीं जेबे, मजबूरी है जेबे ना, अपन हालात के कारण जेबे ना। ताहि दुआरे अहाँ घबराओ नहीं, चिंता नहीं करू, हम हर काम कर लेबे। सुन रे दिलरबा, तोरा मुंह में होता घाव रे, आकर वाला गेहूं देले पत्थर वाला चार रे। पहिले जे जाइ छलियै कोटा लाबै लए तऽ फटाक सनी कोटा दे दै छलै। आ आब कोन दुन मशीन जे चलि एलैए, ताहिमे कहै छै लिंक है, लिंक नहि है। दौड़ बड़ा दौड़ बड़ा करते करते गोर हमर खिया दै। आँय बदर खसक जा धऽ के डिलरबा मरके धरना के गे माय गे, ई तऽ चौरा पट्टी वाली ये, ये चौरा पट्टी वाली। ए लछतरपुर वाली, अहाँ के बारे में किछ किछ बात सुन लिअ। कहाँ दिन अहाँ लेबर मिस्त्री में काज करै छियै? हाँ, काज करै छियै। ये बुरा नहीं मानू त एगो बात कहू। की कहू ना? कहलियै गाँव घर में कहाँ कोनो मौगी सब जाए काम काज करेला? आँय लेडीज को कहीं काम काज करे गेलै, मुरा तुमरा कतौ काज करे जाए त नीको लगै है, आ बेटी पुतोह को काम काज करे जाए त नहीं नीक वाला बात रहै छै। हाँ ये बहिन, अहाँ तऽ देखते छलियै हन कि हमर घरवला के कतौ काम काज नहि लगै छलै, तैं दुआरे हम जाइ छी आब काम काज करऽ, मजबूर नहि ने। अरे मजबूरी के कोन बात है, लेडीज के घर में माल जाल पोसि लेलक, खेती बाड़ी में कोनो काज कऽ लेलक, उ होइ छै। आ मर्दाबा सबमे 10 गो में जते काम काज करे तऽ उ बात नीक रहै है। आ गाँव घरमे सब कहै छै जे देखी ने चौरा पट्टी वाली काज करै ला जाइ छै। आ चुनालाल बौआ घरे रहैत होते नहि बैसल? हाँ, अपने घर ही रहै छथि। ओ, घरे रहै छै। हाँ, बढ़िआँ नहि है, माल जाल करै छथि, घरे में रहै छथि। हाँ, ओ अहाँके कपड़ा लत्ता खींच दैत होत, बर्तन बासन मीज दैत होत, खाना पीना बना कऽ रखैत होत। अहाँ अपने माने मर्दाबा बनि गेलै मौगी, आ मौगी बनि गेलै मर्दाबा। अब की करबै, काम काज करबै तबे ने हैत की। एहिमे मर्दाबा मौगी के कोन बात छै? अरे कोनो काम बांटल थोड़ी छै कि मर्द कर सके है औरत नहीं? आय हम तऽ पहिले बेर कहलियै हम मजाक करै छियै, एनाहिते रोक नहि मानब एहि बात सबके। अरे गाँव घरमे जे लोक सब कहै छै से हम सुनै छी तऽ कहै छी, हमरा कोन जरूरत के अहाँके किछो कहैके। आँय ठीक है, चलै छी। गेल छलियै कोर्ट गै माय, गे माय, आ ये तऽ दोकान वाला चार छै ये। हाँ, कहले एक बोरी चाउर लहिए लै छी कि 1 किलो 2 किलो लाओ। आय खुदरा में नहीं निक होइत रहे है के, तुरंत लऽ तुरंत खत्म भऽ गेल, तैं दुआरे एक बोरी लहिए लेलियै। हाँ ओ बहने ले लेलियै। राजमिस्त्री में काज करै छै ने, ढेरक पैसा होइत होइत की माने कथी कहै छै, नाइट होइ छै, ओवर नाइट कथी दुन सब कहै छै, से सब होइत होइत की ओहि सबमे पैसा बढ़िआँ होइ है ना, तऽ ओहि ये सबके बहिन, सबसे पहली बात हम मेहनत से काज करै छी, कोनो गलत काज कतौ नहि करै छी जे अहाँ एते बजने छी। अरे काजे न करै छी, कतौ चोरी तऽ नहि ने करऽ गेलियै गै हम। दैया, गे दैया, हम कहाँ किछो बजि देलियै जे गाँव घरके लोक सब कहै छै कि किदुन मौगी छोड़ि से जाइ छै कमाइ लए तऽ ऊपर वाली पैसा अलग भेल, कमेलक से पैसा अलग। उएह बात सब सुनि कऽ हम कहै छी। ओहिसँ हमसब कोटेवला चाउर खाइ छी, हमरा सबके कहाँ से एते रुपैआ पैसा जे किनुआ चाउर खेबै, महँगा चावल खेबै। अहाँ जाइ सबके तऽ सेहो कोटा मे दै है डीलर चाउर गहूँम, लेकिन हमरा तऽ सेहो नहि, कोटो में नहि दै छलै हन। जब दिन खराब रहे ना इंसान के तो चारू बगल से सब खाली हेबे करे है जाइ छलै कोटामे चाउर लेला गहूँम लेला तऽ हमरा कहै छलै डीलरबा कि अहाँके नामके कतहु आओर कोइ उठा रहल हँ अहाँके नहि मिलत आ बुझियौ हमर नाम से हमरा मिलबे नहि केलै हमर नामके कोटा चाउरमे कोटामे चाउर गहूँम कोइ दोसर उठा रहल छलै हँ ओनाहिते झूठो के कहैत होत कोटा कहीं ककरो नाम से कोई उठेलकै या अब तऽ औंठा से लिंक लगै है तऽ हमरा- जेना रुपैआ बैंक में रखै छै औंठा से छोड़ा के लाबै छै तेनाहिते कोटा में होइ छै जाइ छी लाबै ला कोटा हमरा लेट हमरा सबके कोन परवाइली पैसा है जे ओ चाउर खरीद के खेबै हे भगवान कते जल्दी इंसान बदलि जाइ छै ओहि लए जे हमर दिन खराब रहै छलै हँ तऽ अबै छलै कनि बोल भरोस दै छलै कि दियादनी अइ, छोड़ू ने कथी होतै एनाहिते होइ छै आइ ने काल्हि अहूँके दिन दुनिया बदलत लेकिन अखन कनि तरक्की की करऽ लगलै कनि आगे मुँहे की बढ़ऽ लगलियै तुरन्त दुसनाइ शुरू कऽ देलकै लोकके कोनो ठीक नहि हइ कखन दुसतै आओर कखन की करतै एहने करै छै लोकसब जब आगे वहाँ बढ़ऽ लगल तऽ पीछे से दूसरा लगल टांग खींचऽ लागल गेलै खाना पीना बनि गेलै उतारि दै छियै उतारि के राखि दै छियै ओरिया के कनिया गेल है काज पर काज पर से एतै तकर बाद खाना बनेतै आँय ओहिसँ बढ़िआँ भेलै कि हम खाना बना के राखि देलियै अपन एतै तऽ खाना खा लेतै बड़ नीक कतऽ रखलियै आँय नबा ई जरूरी नहि छै कि औरतेके काज छै कन घर आङ्गनके करनाइ आँय अरे जब औरत बाहर के काज करे तऽ मर्द के फर्ज बनै छै कि घर आंगन के सबटा काज कऽ कऽ निचैन भऽ जाय। कहाँ गेलु ये? हैया छी। उधर बहना करियो। ला, चाउर के बोरी लऽ लेलियै। रुक जाओ, रुक जाओ। बोरी ला, ला। अरे जब चाउर के बोरी लैके छलै तऽ हमरा कहितहुँ अहाँ आँय? कोनो छौड़ा के संग कऽ के साइकिल लऽ के अयतियै यहाँ पर लोड कऽ के लऽ के चलि अयतियै अपने माथा पर उठा लेलियै कथी दोसर के भरोसा पे रहुआ आइ तऽ बड़ा भीड़ पड़ल हैत अहाँके काज करैमे आय किया तऽ पहिला पहिला दिन गेल छलियै काज करै लए अरे अभी नया छियै तऽ भीड़ तऽ भरबे करते ना लेकिन बाद में धीरे धीरे वएह आदत बनि जेतै पहिले एने जाउ अहाँ हाथ मुँह धो आ हम खाना बनेने छी खाना लऽ के आबै छी खाना अपने से बना लेलियै हँ हम बना लेलियै कि हम अइती तऽ बना लेतियै ना अरे कोई जरूरी नहीं छै अब अहाँ भर से हम रह- अच्छा ठीक छै कोई बात नहीं अहूँ के हाथ के खाना खा के तऽ देखिए अरे अहाँ जकाँ तऽ हमरा नहिए हैत खाना बनेनाइ लेकिन जएह हमरा बुते बनल सएह बना के राखि लेलहुँ लिअ अरे वाह खाउ आहा खुशबुए से लगे बड़ा नीक बनल छै हाँ एते दिन तऽ यहाँ हमरा खाना बना के देबे करै छलहुँ खेबे करै छलहुँ हम आँय, आइ हमरो हाथ के देखियौ केहन टेस्ट है लेकिन जे बात है हम बाहर काज करे लगलिए तऽ अहाँ घर दुआर सम्हारि लेलिए ना केना नहि सम्हारियै अरे जब दू गोटा रहए तऽ दुनू गोटाके मिलजुल के अपन घर परिवार में काज करे के चाही हाँ तब ये लोग आगा बढ़े छै आब एके गोरा के भर पर रहि जेतै जेना मर्द कमाइ है आ मर्दे के भर पर रहि जेतै लेडीज हो तऽ ओ कहियो तरक्की कऽ सकैया हैं? जेना गाँव घर में देखियो अगर मर्द बाहर कमाए हैं तो औरत सब की कला माल दूगो पोस लेला वएह दूध फूल बेच के दूगो पैसा तो बचावे छै ना अगर आइ अहाँ के काम काज नहीं होए हम ही करे छियै बाहर काज तऽ वएह कमा खटा के देबै अहाँ गाय माल पोसै छी वएह में से दूगो अरे केना नहि करबी अहाँ चलि जाइ छियै बाहर काज करै लए आब ओतऽसँ आबै छियै थाकल मारल रहै छियै आ फेर जाके घरके काज करै लगबै हूँ आ हम घर पर तऽ बैसले रहै छी तऽ एहिसँ बढ़िआँ हमही कऽ लै छियै काज तऽ की भऽ गेलै आँय बात तऽ सही कहै छी अहाँ हाँ लेकिन एगो बात जतऽ हम काज पकड़लियै ना ओतऽ लम्बा काज छै 2.5 महीना के लम्बा काज है हाँ तऽ एना करू ने हमरो लए बात करियौ ने ठीक छै अहूँ बारेमे ठेकेदार जी से हम बात करबै कि अहूँके कोनो ने कोनो काज पर राखि लेथिन लेकिन एगो बात जखन से एलियै तखन से बड़की दीदी के नहि देखलियनि की बताबू ओहि भौजैयाके बारेमे हँ जहिया से बुझलक अहाँ काज पकड़ि लेलियै हन तहिया से बुझियौ बिन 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 कने घुरै है ओ सोचै है कि आब तऽ 2 रुपैआके आमदनी ओकरा घरमे आबै लगलै आब तऽ हमरा सबके पूछत नहि ताहिके चलते अंगने अंगने जा जाके खिस्सा पसारैत रहै आइए बहिन मौगी जेतै बाहर कमाय ला आ मर्दावा घर में घुसियाल रहतै मौगी के खाना बना के देतै बर्तन माजि के देतै मौगी के साया साड़ी ब्लाउज खींच के देतै एहन एहन मर्दावा के तऽ मर जाय के चाही जहर माउर खा के आ हमर दियादनी के देखक न बाहर में केना ओकरा खटे में मन लगै है जकरा घर में करवा के चाही से बाहर जाय है आ जकरा बाहर करवा के चाही से घर में काम काज करे है बुझलियै से तऽ सहिए कहै छी ये बहिन ओहि दिना जे कोटा लाबे हम जाइत रहियै तऽ अहाँके दियादनी चाउरके पटा लेने मूड़ी पर चलल अबैत रहै आ टोकली ऐसे मौगी केना दिना टना हे लेखन बोललै गेदा गेदा हम सब तऽ कोटा के चाउर खाइ छियै ये दियादनी अहाँ सब कोन चाउर खाइ छियै ये बहिन हम तऽ टीएस चाउर के भात खाइ छियै मोटका चाउर जे होइया से चाउर के भात खाइ छियै ये हमरा बोरा से तऽ बुझायल पतरका चाउर के बोरा ले कऽ अबैत रहै हाँ जहिया से कमाइ लगलै हन ना तहिया से बुझाए कि रुपैया के गर्मी आबि गेलै दुनू मर्दाबा मौगी के लेकिन घमंडी में चूर एली टाइम रहे बुझे है कि हमरा नाहित कोई मौगिए नहीं है लेकिन ई नहीं बुझे है कि ओकरा ओकरा ना ओकरा नाहित कते घूम रहल है आगे पीछे हमरा अरे उ बात सब छोड़ू हम तऽ कहै छी जे किया ने मौगी के पूछै छी कतऽ काम काज करै है ये हमरा कोनो टोकै है मौगी ना। नहीं गे माय हम जे कोनो बात बजै छियै दियादनी है तऽ हमरा से लड़े ला उठ धोछिया पहिले हमरा जे सोहाय है कोनो पहिले जे रास्ता पर देखै छलै हमरो तऽ हमरो कहती ये ना छतर पवाली नहीं आओ ना आ या तऽ जैसे काम काज करे लगलै हन तैसे पैसा कौड़ी भऽ गेलै ना तऽ हमरो सबसे नहीं बोलै ते उ टेढ़ होकर चलै छै तऽ ओकरा से कोन कम है तऽ कहै छिन कि ओहन कोनो चीज देब मांगत हुआ तऽ हम से कहै छी। ये हाँ। हम तऽ सतबरना बरनी रखले रहबै दुनू प्राणी के झाँटे ला हम कथी ला कोनो चीज देबै आय ओहने भिखमंगा भिखमंगी के हम देब कोनो सामान आन के दऽ देबै लेकिन उ दुनू मर्दा मौगी के एगो खोर नहीं देबै फूटल कौड़ी नहीं देबै साहेब कहली जल्दी जल्दी काज पे लग जाओ साहेब आबि गेलखिन साहेब गोर लगै छी वाह काम काज सब चलि रहल छै बहुत बढ़िया बहुत बढ़िया सब लेबर सब अबै छै हाँ सब आबै छै कहाँ गेल हो कहले मगरवा ई फाइल दही ओकरा अच्छा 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 ठेकेदार के और कहियन इहा नक्शा पर में काज करे अच्छा ठीक ए भौजी साहेब के कनी एगो कुर्सी दऽ देबै अच्छा ठीक छै दऽ दै छी कुर्सी साहेब कुर्सी बैसू ना ए फोपी अहाँ झूनालाल काका के बेटी भेलिए ने अहाँ दीपक अहाँ हे बुझियो आइ कते दिन के बाद देखलहुँ हम एतऽ की कऽ रहल छियै आओ अतऽ हम काज करै छियै काज करै छियै हाँ। अच्छा अरे लेकिन अहाँ अरे ई हमरे फैक्ट्री भेलै ने एतै फैक्ट्री बैसाबऽ जा रहल छियै अहाँके हाँ हाँ पटना में पढ़ाई केला के बाद कहले कि गाँवे में कोनो बिजनेस शुरू कयल जाय तऽ अपना गाँव में जगह नहीं मिललै तऽ इएह ठाम जे छै से जमीन सब लऽ कऽ और एतऽ कहलहुँ एगो नया फैक्ट्री बैसायल जाय ओ लेकिन शादी बियाह भऽ गेल अरे हाँ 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 शादीशुदा तऽ लागि रहल छी लेकिन फेर शादी बियाह जब भऽ गेल तऽ फेर एतऽ काज केना कऽ रहल छी घरवला अहाँके काम काज नहि करैया की की बताउ दीपक बहुत लंबा कहानी छै बहुत लंबा कहानी और वैसे भी केना कहू अहाँके शायद अहूँके कहब तऽ हँसऽ लागब हमर हालात देख कऽ ताहि दुआरे नहि मन होइ की कहिती खैर हमर छोड़ू ना अहाँ अपन बताउ ना हमहूँ शादी बियाह कऽ लेलहुँ हाँ हाँ अरे वाह पता और नहि पूरा चललै फैमिली हमर जे छै से पटना में रहै छै अच्छा हाँ चलू। बस एतऽ सारा कारोबार ठेकेदार के दऽ देलियै हम ठेकेदार के अंदर में सारा काज भऽ रहल छै अच्छा। और एक नक्शा बनाबऽ के छलै उएह नक्शा लऽ के आयल छलियै आइ आ देखियौ अहाँ से मुलाकात भऽ गेल भगवान भगवती करे अहाँ अहिना आगे तरक्की करैत जाउ लेकिन बढ़िया नहि लागल हमरा एगो चीज की कि आइ हमरा गौआँ के हमर गाँव घर के अहाँ भऽ कऽ बुझियौ तऽ टोल दुनू आदमी के दू छलै ने लेकिन ग्रामीण तऽ एके छियै अहाँ झुनालाल काका हमरा अखनो याद यऽ कि कते सपना अहाँके लऽ कऽ देखै छलखिन हन जब भी हमरा टोलमे अबै छलखिन हमरा दरवाजा पर बैसै छलखिन चाय पानि पियै छलखिन आओर कहै छलखिन कि बौआ आइ काल्हि तऽ बेटीके कोइ पढ़ाबै लिखाबै नहि छै लेकिन हम बेटीके खूब पढ़ेबै लिखेबै आओर हमर बेटी पढ़ि लिख कऽ एक दिन देखिए नौकरी हासिल करतै लेकिन पढ़ाइ लिखाइ सब छोड़ि छाड़ि कऽ आओर फेर शादी बियाह कतऽ तक पढ़लियै बस जहाँ तक अहाँ मिलल रहे ओतहि से छूटि गेल ने हमर पढ़ाइ पढ़ाइ छोड़ि देलियै कियाकि शादी बियाह भऽ गेलै और अहाँके पता यऽ कि लड़की के खातिर शादी बियाह भेला के बाद ओकर घर परिवार ही सारा कुछ होइ छै द तेरी आइ काल्हि इएह तऽ छै अपना गाँव समाजमे कि हड़बड़ायले रहै छै बेटीके बाप सब चाहै छै कि जल्दी से जल्दी बेटीके बियाह कऽ दी आओर बेटी सासुर चलि जाय जेहो सपना देखने रहै छै सब सपना टूटि जाइ छै चलू ओ तऽ खैर शादी बियाह अहाँके भऽ गेल लेकिन घरवलाके अहाँके बीमार छथिन या कोनो दिक्कत छनि हुनका जे काम काज नहि करै छथिन की बात एहन छै कि हमर घरवला ना हाइटमे छोट छथिन छोट घाटीके तऽ कहीं भी ओकरा काम काज जल्दी नहि लागै छै नहि कोइ रखै लए चाहै छै ताहि दुआरे हमरा खुद अपने काज करऽ पड़ै है कियाकि अगर दुनू प्राणीमे से एक कोइ नहि कमेबै तऽ कोना घर दुआर चलतै ओनाहिते तऽ नहि चलतै हाथ पे हाथ धऽ कऽ घरमे बैसलासँ तऽ थोड़ी ने होइतै। ताहि दुआरे सोचलियै कोइ बात नहि, अगर हमर घरवला नहि करै छथि, हुनका नहि काज लगै हइ, नहि कोइ रखै छथि काजपर, तऽ हमरा तऽ रखतै। ताहि दुआरे हम खुद लेबरमे काज करऽ लगलियै। ए, अहाँ लेबर में काज करै छियै? हँ। लेकिन आब अहाँके लेबर में काज करऽ के कोनो जरूरत नहीं है। हँ। इहो जगह के देख रेख के लेल तऽ एगो आदमी चाही हमरा, कियाकि एतऽ फैक्ट्री बैसेबै, एतऽ आओर के हमरा जान पहचान के छै जे ओ एतुका कारभार सम्हारतै। ताहि दुआरे अहूँ तऽ पढ़ल लिखल छीहे, आओर साथमे अहाँ कहलियै अहाँके दुल्हा कद काठी के कनि छोट छथिन। कोनो बात नहि। छोट मतलब विकलांग छथिन। अरे पढ़ल लिखल तऽ छथिन, नाम तऽ सब तऽ लिख लै छथिन ने। हँ, ओते आबै छै हुनका। तऽ कोनो बात नहि, मुंशी के काम करथिन, एतै रहथिन आओर अहूँ रहब। और ई मकान जे छै, ई मकान में के रहतै? तऽ अहीं सब रहब एतऽ और सारा देख रेख अहीं रहतै। एतऽ जते 150 लेबर काम करतै सब अहीं के अंदर में काम करत। और ओतऽ से, हाँ, आ ओतऽ से हम अहाँके पेमेंट भेज देल करब। हर पेमेंट लेबर के अहीं के पास से हेतै और अहूँ दुनू प्राणी के बढ़िया तनख्वाह मिलतै। कहलहुँ 1 लाख में भऽ जेतै की? अरे 50,000 अहाँके, 50,000 अहाँके घरवाला के। 1 लाख? हे भगवान, 1 लाख तऽ कहियो हम सपना में नहि सोचने छलियै जे कि आइ ई कहै छथिन कि 1 लाख रुपया हमरा सबके मंथली तनख्वाह देते। देखू, अगर अहाँके कम बुझायत तऽ हम अहाँके, अरे नहीं नहीं, काफी छै। तऽ अहाँ जल्द से जल्द हुनका हमरा से मिलाउ। हाँ। और ओहिके बाद जाकऽ अहाँ सब सारा कारभार सम्हालू। ठीक छै। ठीक छै? ठीक छै। अहाँके ओना घर कतऽ भेल, मतलब सासुर कतऽ भेल? अरे हमर सासुर नजदीके में छै, चलबै? किया ने चलबै, आइ अहीं के सासुर में अहीं के हाथ के चाय पियल जाय। ई तऽ बड़ी सौभाग्य के बात छै। चलू। चलू। से देखियौ ने ये लत ओ चौरा पट्टी वाली के नहीं देखै छै, आजकल घरे नहीं अबै छै। ये बहिन आबै है, लेट सेट आबै है, बुझलियै? हाँ। पहिले तऽ सवेरे सकाल आबै छलै तऽ देखै छलियै हँ। हाँ। आब लेट के आबै है तऽ हमहूँ ने ओकरा देखै छियै, कखन आबै है कखन काज पर जाइ है, बुझलियै? हाँ हाँ, आबै छौ ते। अहाँके टोके उके है कि नहि? नहीं, हमरा से नहीं बोला चाली ओकरा। आइये मौगी के कते घमंड भ गेलै ये। के जाने के जे- जहिया खाय के उपाय नहि छलै तहिया एनी टाइम आँखि से लोर चुए छलै हँ। आब जहिया से कमाय लगलै तहिया से धोछिया के कते घमंड भ गेलै ये। कामे ना है बाबू ने भैया सबसे बड़ा रुपैया, तब रुपैया कमाए रह लगलै य, तब केना केकरो से पूछते? ओ आब रुपैया देखै है, हम रुपैया देख के छोड़ देले छियै। कहावत नहि छै, हर के पर धन भेल आ मामा के दम गेल। आउ सर, आउ आउ ना। ये माँ, ये माँ, ई तो चौरा पट्टी वाली है ये दियादनी। बुझियौ ये आइये चार चक्का गाड़ी से अयलै ह। पहिले तऽ पैदल आबै छलै काज पर से, किछु दिन मोटरसाइकिल से अयलै, अब चार चक्का से आवे लगलै ये। के दाई, के दाई। यही है आपका घर क्या? नहीं नहीं, ये घर नहीं छे, बस आगे छे। अच्छा, आओ ना सर। चलिए। आओ। ये छोटकी ये ई के है ये? कोई रहो, अहाँ के वास्ते की मतलब है? जब हमरे से कोनो मतलब नहीं त हिनका से की मतलब? ये चुपचाप दियादनी रहू। नहीं बुझै छियै, आजकल लोग के अपना स्याह से पेट नहीं भरल त 10 गो छोरा मर्दा के पटा लेलक। हाँ, हमरा सबके जे है स्याह कमा के दैया 2 गो रुपैया, थोड़ा ओही में जल्दी गुजर चलिए ना, फिर गुजरान हमें जाना करै भी छी। है। अहाँ छोरा मर्दा के रुपैया अहाँ पर नहीं कुछो खाइ छी सोचू आ पियै कुछो छी। करू, हमरा ओइसे मतलब नहीं है। चलू सर। नीक बात जे कहले त केना पटपटा कर लगले मौगी के। ये दियादनी अहाँ लेखन हमरा त ओकर दियादनी त मगना में टप देते छोरा मर्दवा के लेखन त अगना में ये से बाहर की भगा कहै दै छियै, ओकर घरे वाला नहीं ठीक है। हमर सबके घर वाला जे रहते रह ना त रान पर रान धऽ के चीर के सुखेला धऽ देते रह। एगो बात कहू? कथी? हम त कहै छी मर्दाबा के लेके गेलै, चलू ने अपना सब देखै ला, देखै छी मर्दाबा की की करे, घर में लेके जाइ कि केना, आ जहाँ के चुतिया जे देउर य से देखै छी कि केना करै छी। चलू ने देखै छी, चलू चलू जल्दी लाओ ना ये। या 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 या, आबि गेल आबि गेल, लिया चीनी चाय पत्ती। अरे चीनी चाय पत्ती की करबे हम? चीनी चाय पत्ती देल है, चाय खदेक रहल है। अहाँ के ट्रे आ कप कहली हां, जल्दी से लगे जाओ ना। हमरा तऽ मने हुलबुला गेल। आय की कहै छी, कहाँ है कप ट्रे? आ लिया, हैया लिया। आ, बस बस बस। आ लिया। आ, सर ये पानी पी लिए ना। कनी जल्दी करबै। अच्छा हाँ हाँ, बार बस बार बस। लेबर सबके फोन अबै छै। अच्छा अच्छा, आ, चाय खदे गेल। चाय खदे गेल। हाँ हाँ। कहलहुँ आय हम हिनका नहि चिन्हलियै, ई के छथिन? अरे सर छथिन सर। सर? हाँ, और खुशी के बात ई छै कि सर से पहले त हमर पहचान में निकललखिन, हमर नैहर के छथिन। नैहर के? अरे हाँ, हम सब एक के साथे पढ़ लिए लिख लिए, हाँ 4 क्लास तक। आ बुझियौ तकर बाद ई चलि गेलखिन पटना, हिनकर मम्मी पापा लऽ कऽ चलि गेलै आ हम सब गाँवे में रहि गेलियै, कियाकि हम सब तऽ ठहरलियै गरीब के बेटी ना। हाँ, रुको रुको रुको। बुझियौ सर। हम तऽ चिन्हबे नहि हिनका कहल केलियनि। कहलहुँ कि प्रणाम। हाँ प्रणाम। हम ही भेलिए हिनकर घर वाला। हमर दुल्हा। अच्छा आप ही हुए, क्या नाम हुआ आपका? हमर नाम भेल सर चुनालाल। देखे नहीं छियै, जेहने बाबूजी रहे तेहने खोज के ताकि देलखिन, कऽ देलखिन। बाप रे कितना टेस्टी चाय बनाए हैं। हाँ कहलिए कि हमर कनिया जे काज करैया अहें के फैक्ट्री में। इएह घर दुआर छै, दू दियाद छियै। ओ दो दियादनी हैं? हाँ। अच्छा दो भाई हैं आप? हाँ जी सर, जी सर। अच्छा, अच्छा। दू भाई छियै, एक भाई रहे बड़का भाई ए, हीरा घसे पर सूरत में। बुझलिए? हीरा घोसना छुटि गेल तरकारी बेचैया आब। जा हमरा नहीं पता चली गई, कोई बाजते तब ना बुझबै। देखिए बात ऐसा है, हाँ जो इनको सारा बात बता दिए हैं आपके बारे में, ये बताए कि आप अभी बेरोजगार हैं यहाँ पर में कुछ दिन से जी बैठे। सर, जी सर। बात ये ना कहियो ना हमरो काज लग जेतै उएह फैक्ट्री में, तऽ हमहूँ काज अरे करब। हम बात कऽ लेने छियै, अहूँके काज फाइनल छै, मुंशी के काज अहाँ करबै। तो हमको इन्होंने बताया कि मेरे पति थोड़ा भूटे खाते हैं, देख ले कि आप थोड़ा विकलांग हैं जी सर। और आप बेरोजगार हैं। जी और सर। देखिए हम ये इस इलाका में एक कंपनी बैठा रहे हैं, जमीन लेके पूरा बना है, जहाँ ये काम कर रही थी लेबर का वहाँ एक फैक्ट्री बैठा रहे हैं। हमरे इलाका में? आप ही के गांव के बगल में ही है। अच्छा सर। सब तो देखी ही है ये। हम देखने छियै। तो वहाँ पर में जो है आपको काफ़ी सारा मतलब स्टाफ सब रहेगा, लेकिन वहाँ का देख रेख के लिए भी आदमी चाहिए। और इस इलाका में तो कोई जान पहचान का है नहीं हमारा, और ये तो हमारी ग्रामीण ठहरी, ये गांव के 4-5 क्लास तक हम लग रहा है कि इसके साथ पढ़े साथे होंगे। साथे और उसके आ, बड़ बाद लड़ाई हम झगड़ा होइ छल अपना दुनू गोटे के। उसके बाद हम पटना निकल गए और वहीं पे सारा पढ़ाई हुआ हमारा, सारा पढ़ाई लिखाई पूरा फैमिली मेरा पटना में ही रहता है। अच्छा सर। तो हम सोचे कि क्यों ना इन्हीं को जो है सो रखा जाए यहाँ पर में, इनका सारा बात सुने हम। तो आप दोनों आदमी को, इनको भी और आपको भी, दोनों आदमी को वहीं पे रहना है, वहीं पे खाना है आपको। अच्छा। वहीं पे सारा जिम्मेवारी आपके अंदर में रहेगा, लेकिन आपको फिलहाल में 50-50 हजार रुपया ही देंगे हम। यानी कि 1 लाख रुपया दरमाहा। अरे हाँ 1 लाख। ये पकड़ू ना, ये यही 1 लाख रुपया दरमाहा आबे तो ये। अरे हाँ दोनों प्राणी के मिला के 1 लाख के महीना कमेबै, बुझियौ कते तरक्की करबै। बुझियौ आइ। अरे ई सर कहै छलखिन हँ अगर 1 लाख रुपया कमा तऽ कहो और बढ़ा के देबै। हम कहलियै नहीं नहीं सर काफी छै, छै ने बहुत पैसा। सही बात, हम तो सपनों में ने सपने ने चलो कि 1 लाख रुपया महीना कमाएब। चाय पी जाओ, चाय पी अरे जाओ। हम क्या पियू, अहाँ पी छलियै, अहाँ ने पियू। अरे सही बात। 1 लाख आ ये दियादनी अपना सब तो समझे छले यार भतार है, ई त कतार वाला निकल गेलै ये। आ ये दियादनी 1 लाख रुपया 12 महीना में कते भेलै? 12 महीना में 6,000 आ 6,000, तो 6,000 6,000 12 लाख रुपया भेलै, 12 लाख रुपया। हाँ कथी ला अहाँ जोड़ै छी, एगो बात के किया घोषित रहै छियै? आँय? चुप, हम समझै छियै। देखिए हम तो चाहते हैं कि आज ही से आप लोग शिफ्ट हो जाइए वहाँ। आइए से। हाँ रहने खाने पीने का कोई चीज का कमी नहीं है, वो तो ये देख ली है हम तो देखने छी कि वहाँ पे 2 मंजिल मकान है। हाँ। रहने रूने का आपको कोई दिक्कत नहीं होगा, ना खाने पीने का दिक्कत होगा। क्या टाइल्स और लगल, टाइल्स यार, टाइल्स मार्बल सब लगा हुआ है। हाँ टाइल्स हे मार्बल सारा लगा हुआ है। भगवान, एते दिन तो रहलो है ई झोपड़ी वाला घर में, अब हम टाइल्स मार्बल वाला घर में दुनू प्राणी रहो। उसमें सारा मशीन मशीन सब लगा है, आपको कहीं कोई चीज में मेहनत नहीं करना पड़ेगा, सब मशीन से ऑटोमेटिक होगा। सर त घर के सामान सब जे उठा के ल जेबै त जाइए जाइए जाइए, सामान आप लोग लीजिए, अभी तुरंत गाड़ी से हम लोग कनी निकलेंगे। हम केस झाड़ि लै पूरा छी। सामान नहीं हेतै सर जी, त काल्हि खुना नहीं ल जा सकै अच्छा छियै। कल बाद में सामान ले जाएगा, अभी जो सामान आ जाएगा चलिए ना गाड़ी में सब। कहली की तब तक अहाँ सामान सब फेंक लिया, हम कनी साड़ी उड़ी पहिर लै छी, केस उस झाड़ि लै छी के आँय, चलू ने जल्दी से। गे मौगी जल्दी से निकाल ना, सामान निकाल ना। ये बहिन हमर छोटकी दियादनी एते आगे बढ़ गेलै आ हम हुए पर के हुए पर रह गेलियै ना। ये हमर छोटकी दियादनी जा अपना सब रहल है माटिए टाइल्स मार्बल वाला घर माटिए में। झिटी के घर में रह गेलियै, आ ओकरा टाइल्स मार्बल वाला घर मिल गेलै, कोठा सोफा ओहिमे खूब नीक से रहतै। नहीं एतिया थोड़ा लेट हो गया। चलू जल्दी चलू। ये छोटकी दियादनी हमरा छोड़ के जाइ छी ना। ये आइए हमरा छोड़ के जे चल जेतै। कोने छी बेचारी, हम केना रहबै एकरा बिना, केना रहबै? हमरा दुआरे कोने छलखिन? कहै छलै से हमर दियादिनी रहै छलै अगना घर में, तऽ कते नीक लगै छलै। आइ चलो जाइए तऽ हमरा मन नहि लागत। ओ तऽ एहि दुआरे कोन है ना, ताकि हम जे चल जेबै तऽ केकरा दुसतै, केकरा गरिएतै, केकरा सरापतै। ऐसन बात नहीं, बेचारी हमरा जर रहै छै हमेशा, सबटा अहाँके बात कहैत रहै, कहैत रहै हमर अच्छा। दियादिनी जे काज करै ला चलि जाइ है हाँ। तऽ ये लछतर पड़ल हमरा नहीं मन लगैया। बेचारी एक लड़का सब दिना कान ले अहाँ लागी। हाँ हाँ हमरा गलत कहाँ पानी में जे ठारी दै छियै छठि में रौना माय से इहे कहै छियै, हे रौना माय, हमर छोटका देवर के, हमरा दियादनी के कुशल मंगल रखी है, तरक्की करे दुनू प्राणी। दियादनी, आय। हम कोनो परदेश में रहै छी कि हम यहाँ घर में रहै छलियै हन आ दिन राति ताना बना ठोली सुनै छलियै हन। मुर्गा बनबैत रहै छलै आ गरियबैत रहै छलै, राना माय के भोग दैत रहै छलै, तामस। बड़ी छानैत रहै छलै, राना माय के भोग दैत रहै छलै हमरा दुनू प्राणी के। हे, लेकिन मन से नहीं कहियो भौजी, गारि पड़ै छलै। अखन झूठो के कथिला मगरमच्छ जकाँ आंसू बहा रहल छी? यौ, हाँ? ई सब अरे याद करू उ दिन, जाहि दिन अहाँके अहाँ बड़ी छाने चली आ हम एगो जे उठा लेलहुँ, केहन केहन बात अहाँ हमरा कहने चलो। हंसी मजाक के लिए। हंसी मजाक। हंसी मजाक चुप। अपना बउआ हमर। बोले कि चलिए ना, लेट हो रहा है ना। जी सर। निकलना, चलिए। जी सर, चलो चलिए। पटेल, ये कहलहुँ कि कते अहाँके साथ हम रहै छलियै आ दुख सुख बतियाइ छलियै, कतऽ अरे रहबै? चलो ना जी, चलो ना। आदमी। बैठिए आप लोग। चली गाड़ी पैसी कहियो जिंदगी में। ये आदमी, ये हमरा छोड़ के नहीं जाने ये। अरे हट जाओ ना, हाथ में के जाके कोई नहीं लगे है के भर दे आदमी। असर के कनबै से अहिना कनै है। लग में जे रहै छलियै तऽ कन कन सोहाय नहि छलियै, आब दूर जाइ छी तऽ छाती फटै दूध डालि के। चलू। ये दे आदमी, ये ले छतरपुर वाली, हम हुए के हुए रह गेली, हमर दे आदमी कहाँ से कहाँ बढ़ के चल गेलै ये। कहला में नहीं है, जे दुष्ट रहे है ना, उ ओते के ओते रह जाए है आ जे नीक रहे से कहाँ से कहाँ चल जाए है, बुझलियै? अहाँ हमरा कहलियै है? अहाँ के नहीं कहलहुँ हँ, भूत के कहलियै ये। जिंदगी में हमेशा उतार चढ़ाव होते रहे छै, लेकिन ओहिमे इंसान के घबराए के नहीं चाही, हिम्मत से काज लैके चाही। आइ आइ देखियौ अपना सबके कते गरीबी छलै, आ भगवान तकलखुन तऽ देखियौ आइ कहाँ से कहाँ चलि एलियै। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहूँ सबके कहै छी, केहनो गरीबी रहए, केहनो मजबूरी रहए, तऽ कखनो हिम्मत नहि हारबाक चाही। अरे आइ अहाँ दुखमे छी तऽ काल्हि जरूर अहाँ सुखमे रहब।